सुपौल जिला के त्रिवेणीगंज रेलखंड पर एक बड़ा हादसा हो गया। चैन सिंह पट्टी गाटर पुल के समीप चलती ट्रेन से गिरने के कारण एक युवक गंभीर रूप से घायल हो गया। घटना के बाद आसपास मौजूद स्थानीय लोगों ने तत्परता दिखाते हुए घायल युवक को सड़क तक पहुंचाया और तत्काल इलाज के लिए सदर अस्पताल सुपौल भेजा। मानवता का परिचय देते हुए लोगों ने इस पहल से घायल युवक को समय पर चिकित्सीय सहायता मिल सकी। मिल रही जानकारी के अनुसार युवक सुपौल से त्रिवेणीगंज जा रही ट्रेन से अचानक नीचे गिर गया। हादसे में उसके दाहिने पैर में गंभीर चोट आई है, जबकि शरीर के कई हिस्सों में गहरी चोट है। अस्पताल पहुंचने के बाद चिकित्सकों ने इमरजेंसी वार्ड में उनका प्राथमिक उपचार शुरू किया। घटना के समय घायल युवक के पास कोई स्पष्ट पहचान पत्र नहीं मिलने के कारण उसकी पहचान नहीं हो सकी है, जिससे परिजनों को सूचना देने में काफ़ी परेशानी हुई। 1 घंटे की मशक्कत के बाद स्थानीय लोगों के प्रयास के बाद युवक की पहचान त्रिवेणीगंज नगर परिषद क्षेत्र के वार्ड संख्या 6 निवासी विकास कुमार के रूप में हुई। तब जाकर परिजनों को घटना की जानकारी दी गई। कोन जगह है ई? कोन ट्रेन से भेलै घटना? ट्रेन 3 बजे 4 बजे जाइ छै। हाँ, इएह ट्रेन रहै। त्रिवेणीगंज। हँ, त्रिवेणीगंज। वही ट्रेन से भेलै। आ भर कऽ एखनुका ट्रेन से, अखनी तुरन्ते तऽ गेलै। हाँ, अभी आधा एक घंटा पहले हँ, ट्रेन गेलै। इएह ट्रेन से। की नाम भेल तोरा? हमर रेबुल खातून। एकरा जान पहचान भेल तोरा? नहि, हमर जान पहचान नहि छौ ओकरासँ। तोहर घर कतऽ भेल? हमर घर भेलै राजपुर, 7 नम्बर वार्ड। ओतऽ कतऽ तू सब देखलह केना? ओ हमरा के आबैत रही ओन्नसँ, रिक्शा लए कऽ आबैत रही बाबूके ड्रेस संगे। देखै छौ ने, छै टांग कटल छै ओकरो से, एक्सीडेंट भेलै तऽ ओही ओकरे लए कऽ जेतै ड्रेस संगे। देखै छौ ने, सब चीज छेबे केलै। अहाँ सब अहाँ सब रोड पर देखलियै? हँ, रोड पर देखलियै। कहलियै बाबूके, हे उठा कऽ लए चल हॉस्पिटल, लेलो चल, कनि दए दिहऽ बाबूके, जे कोना जान बचि जेतै। कए लए कऽ केकरो बेटा बेटा रहै, तब हम लए कऽ दरबार।